ओम तत्सत नमो नारायणाय नमः। आइ हम से लोक जे संध्या बंदन करैए प्रातः काल, मध्याह्न काल आ साय साया सायंकाल, तीनू कालमे संध्या बंदन करैए। ओ कनेक बृहद रूपमे छै, संक्षिप्तमे सेहो छै। संध्या गायत्री मन्त्रके पाठ मात्र कयलासँ संध्या भऽ जाइ छै। ओना हम तऽ सबसँ आसान तरीका सभक लेल ई एकटा राखने छी, स्वधा स्वधा स्वधा, ई 3 बेर भोरमे आ स्वधा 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 ई 3 बेर दुपहरमे आ संध्याकाल स्वधा स्वधा स्वधा, एतेक यदि कहि दै छै लोक 3 बेर भोर दुपहर साँझ, तऽ ओकरा संध्या करऽके ओतेक प्रयोजन नहि छै, ओतबहिसँ भऽ जाइ छै। तैँ हेतु हम ई लोकक से हितार्थ, लोकक कल्याणार्थ से हम ई अहाँके कऽ रहल छी। आ ओ संध्याके स्तुति छै, ओ स्तुतियो कऽ लेलासँ भोर संध्या दुपहर उपहर एहिमे स्थित छै। संध्या काल पाठ कयलासँ से बेसी फलदायी होइ छै। ओहिमे पुत्रके कामना यदि करतै तऽ पुत्रो भऽ जाइ छै, आर ओहिसँ धनके यदि प्राप्ति इच्छा होइ तऽ ओहो भऽ जाइ छै, मोक्षक इच्छा होइ तऽ सेहो भऽ जाइ छै ई स्तुतिसँ। तैँ लऽ कऽ ई एकटा से अध्यायमे जेकि अहाँके देवी भागवतक 12म स्कन्धके 5मा अध्यायमे ओ संध्याके स्तुति छै। ई स्तुति जे केओ पाठ करताह तिनका अखने ओकर फल तऽ हम बताइए देलहुँ हँ, पाछू काल फेर बता देब। आब हम पाठ करै छी। नारद उवाच भक्तानुकम्पिन सर्वज्ञ हृदयं पापनाशनं गायत्र्याः कथितं तस्मात् गायत्र्या स्तोत्रमीरय। ई नारद जी भगवान नारायणसँ पूछै छथिन। नारायण भगवान आब कहै छथिन, श्री नारायण उवाच आदिशक्ति जगन्मातर भक्तानुग्रहकारिणी सर्वत्र व्यापिके नन्ते श्री संध्येते नमोस्तुते। त्वमेव संध्या गायत्री सावित्री च सरस्वती ब्राह्मी च वैष्णवी रौद्री रक्ता श्वेता सुचेतरा प्रातः बाला च मध्याह्ने यौवनस्था भवेत् पुनः वृद्धा सायं भगवती चिन्तते मुनिभिः सदा। हंसस्था गरुड़ारूढ़ा तथा वृषभवाहिनी ऋग्वेदाध्यायिनी भूमौ दृश्यते सा जातपस्विभिः यजुर्वेदं पठन्ती च अंतरिक्षे विराजते सा सामगापि सर्वे भ्राम्यमाणा तथा भुवि रुद्रलोकं गता त्वं हि विष्णुलोकनिवासिनी त्वमेव ब्रह्मणो लोके मर्त्यानुग्रहकारिणी सप्तर्षि प्रीतिजननी माया बहुबलप्रदा शिवयोः कर्णेत्रोत्था ह्यश्रुस्वेद समुद्भवा आनन्दजननी दुर्गा दशधा परिपठ्यते बलेन्या बलदा चैव वरिष्ठा बलवर्णिनी गरिष्ठा च बलार्हा च बलारोहा च सप्तमी नीलगंगा तथा संध्या सर्वदा भोगमोक्षदा भागीरथी मर्त्यलोके पाताले भोगवत्यप्रिया त्रिलोकवाहिनी देवी स्थानत्रय निवासिनी भूलोकस्था त्वमेवास धरित्री लोकधारिणी भुवो लोके वायुशक्ति स्वर्लोके तेजसां निधि महर्लोके महासद्भिर्जलोके जनित्यपि तपस्विनी तपोलोके सत्यलोके तु सत्यवाक कमला विष्णुलोके च गायत्री ब्रह्मलोकला रुद्रलोके श्रुता गौरी हरार्धांग निवासिनी अहमो महतश्चैव प्रकृतिस्त्वं हि गीयसे साम्यावस्थात्मिका त्वं हि सबल ब्रह्मरूपिणी ततः परा परा शक्तिः परमा त्वं हि गीयसे इच्छा शक्ति क्रिया शक्ति ज्ञान शक्ति शक्तिदा गंगा च जमुना चैव पिपासा च सरस्वती या। सरयूर्देविका सिन्धुर्नर्मदेरावती तथा गोदावरी शतद्रुश्च कावेरी देवलोकगा कौशिकी चन्द्रभागा च वितस्ता च सरस्वती गण्डकी तापिनी तोया गोमती बेत्रवत्यपि इला च पिङ्गला चैव सुखुम्ना च तृतीयका गान्धारी हस्तिजिह्वा च पुखा पुखा तथैव च अलम्बुखा कुहुश्चैव शङ्खिनी पाप प्राणवाहिनी नारी च त्वं शरीरस्था गीयसे प्राकृतिर्बुधैः हृत्पद्मस्था प्राणशक्तिः कण्ठस्था स्वप्ननायिका तालुस्था त्वं तदा सदाधारा बिन्दुस्था बिन्दुमालिनी मूले च कुण्डली शक्तिर्व्यापिनी केशमूलगा। शिखा मध्यासना त्वं हि शिखाग्रे तु मनोन्मनि किमन्यत् बहुनोक्तेन यत् किञ्चित् जगति त्वये तत्सर्वं त्वं महादेवी श्रीसन्ध्ये नमोऽस्तु ते। चीदं कीर्तितं स्तोत्रं सन्ध्यायां बहुपुण्यदं महापाप प्रशमनं महासिद्धिविधायकं जयदं कीर्तयेत् स्तोत्रं सन्ध्याकाले समाहितः। जे केओ ई स्तोत्र सन्ध्याकालमे सन्ध्या देवीके स्तोत्र पाठ करैए ओ अपुत्र यदि रहैए तऽ पुत्रवान भऽ जाइए। अपुत्र प्राप्नुयात् पुत्रं धनार्थी धनमाप्नुयात्। जे धनके इच्छा करऽवला अछि तिनका धन भेट जाइ छनि। सर्वतीर्थ तपोदान यज्ञ योग फलं लभेत् भोगान भुक्त्वा चिरंकाल मन्त्रे मोक्षमवाप्नुयात्। जे केओ तीर्थक कामना करै छै तिनका तीर्थके फल भेट जाइ छनि। जे भोगक इच्छा करै छै तिनका भोग भेट जाइ छनि। मोक्षक इच्छा करैवलाके मोक्ष भेट जाइ छनि ई पाठसँ। तपस्वी कृतं स्तोत्रं स्नान काले च पठेत् यत्र कुत्र जले मग्नः सन्ध्या मज्जननं फलं लभते न च सन्देहः सत्यं सत्यं च नारद। नारायण भगवान नारदके कहै छी हम जे कहै छी ताहिमे असत्यताके लेश नहि छै। बारम्बार कहलहुँ जे ई सत्य थिक, ई सत्य थिक, ई सत्य थिक, से नारद जी अहाँ बुझि लिअ। सुनिया जो तद्भक्त्या स्वतु पापात्मुच्यते। जे केओ भक्तिभावसँ ई सन्ध्याके स्तुति सुनै छथि ओहो सब पापसँ मुक्त भऽ जाइ छथि। तैँ हेतु ई अमृतके समान पीयूष सदृशं वाक्यं सन्ध्योक्तं नारदेशं। सन्ध्याके कहल गेल जे ई से स्तुति भगवान नारायणके द्वारा नारदके जे कहल गेलै ने से सबके कल्याणदायक होमऽवला से स्तोत्र छियै। तैँ ओ यदि केओ सुनबो करता तिनको पाप शमन भऽ जाइ छनि। ई बात एहिसँ सिद्ध भऽ रहल अछि। तैँ यथा समय जे केओ ई सुनब सभक कल्याणे होयत ताहि उद्देश्यसँ सर्वहित सर्वजन हितार्थ सर्वजन सुखार्थ सभक कल्याणार्थ ई सन्ध्याके स्तुति हम अपना लोकनिके सुनेलहुँ अछि। ई यदि चीज ओहुना सुनबै तऽ पाप तऽ क्षणमे भस्म भऽ जाइ छै। से ई सन्ध्याके महत्व छै। तैँ ई सन्ध्या देवीके स्तोत्र हम अपना लोकनिके सुनेलहुँ। ओम श्री रस्तु, ओम शांति रस्तु।